ने खालियो रखे के छै ने भरि के रखे छै। ई कथी है? ई कथी है? प्लास्टिक के बोतल सब? पानि पीबै लए रखने छियै। बीमारी के जड़ छै भाभी, एकरा सबके हटाओ। पानि कथी में पीते आदमी? जे पानि लए जग रखियौ ने, जग रखियौ, मग रखियौ, शीशा वाला जो अबै छै ने, बीच में रखियौ। आब जे छै सतमा पॉइंट सुनियौ, टेबल के एकदम सीधा राखे के छै, एकदम सीधा राखे के छै टेबल के। के राखे छै टेबुल? हाँ, तऽ हमर अठवा अठमा जे पॉइंट छै कंपनी के, इएह छै, टेबुल के टेढ़ नहि राखे के छै। ठीक गेलै ने अहाँ सब? बाते छलै, आवाज भऽ गेलै मतलब। जहाँ तक सतमा रहे टेबल के सीधा राखे के छै, अठमा छै टेबल के टेढ़ नहि राखे के छै। भौजी, अहाँ के गिनती नहि अबैया। आगे आगे। नम्मा जे छै टेबल के जे छै एकदम 90 डिग्री और 180 डिग्री के बीच के लैटिट्यूड पे रखे के छै। लैटिट्यूड पर? तब तऽ बैलेंस बनते ना। ई तऽ फिजिक्स के बात छै। अरे, फिजिक्स में नहि आबै छै महाराज, ज्योग्राफी में आबै छै लैटिट्यूड लॉन्गिट्यूड ई सब। अहाँ कोन इंजीनियरिंग अहाँ कऽ के एलहुँ हन, पता नहि अब तऽ। यौ, हम जे कहै छी अहाँ मानू ने ओहि बात के। हमरा सबके ट्रेनिंग भेटल रहै छै जे बैलेंस ला जरूरी छै। पहिले हम इंजीनियर रही आँय, ओ तऽ मजबूरी में ना, हम नौकरी नहि भेटैत रहै तऽ कभी ड्राइवर बनि गेली, कभी वेटर बनि गेली, कभी पंडित जी वाला नौकरी करे लगली। इंजीनियर छी हम, बात बुझू, बैलेंस बहुत जरूरी छै, चाहे जीवन हो चाहे टेबुल हो। चलिए।